आ हम तऽ सरकार नहि यौ खाइ छी कोनो हरहर। यौ, हमरा आदमी के पहिले पत्ता दियौ ना, हमरा दऽ देलियै, हिनका दऽ कहाँ देलियै? अहाँ अहाँ कहलियै सादा ना, ना। ते दुआरे। पहिले अपने दऽ दिअ। भोजन करियौ, ओकरा बाद हमार करबै। देखियौ केतना केतना नीक विचार छियै इनकर। गुरु महाराज हतियै। बुझा। ओ हाँ। बोलबै बाबा पर, देखियौ। रे, पहिले हमरा सबके दुनू आदमी के दियौ ना साथ। अरे आगे अहाँ खा लियौ ना, हमरा आरके बाद दऽ देब। अहाँ बैसू पहिले, पहिले बैठू। अहाँ भोजन अहाँ चुप। करबै ना, ओकरा बाद हम सब करबै। अहाँ पहिले आरो भोजन रखू। करू। और दियौ, और दियौ। आरो बस, रहा दियौ, रहा दियौ, रहा अहाँ दियौ। जे हिसाबे से फेर लेथिन, फेर अरे लेथिन। एक जगह हम थोड़े खाइ हाँ, छियै, दू हाँ। चारि जगह जाकऽ खेलहुँ भरि दिन पानी मे। पानी पानी पानी। कते पचेबै हम, आँय? ठीक, खाउ। एक जगह के बात रहे तब न, फिर कै जगह जाके है? ए तरकारी जे है अहाँके आलू कोबी मटर के है ना? देखिए केना बजै छी बाबा। अहाँ तऽ कहलहुँ कि एकदम सादे सादी चलतै। हाँ, सादा सादा कहले खाइ छलहुँ छी ना। कि एकदम सादा सादी। देखियौ, पानी सादा, आइ भात हो सादा। हो। यौ, सादा शादी के मतलब अहाँ बुझै छियै, आँय? बुझै छियै। सादा शादी में यहाँ के जे है भात दालि तरकारी, ऊपर से तरुआ, चारि टा चाही कम से कम। आइ। चारि किस्म के। अहाँ ने कहने छलियै जे बा- सादा बाप सादा टमाटर के चटनी चाही, आँय? जा। अहाँ बात से देखियौ, बात से नहि मुकरियौ। अहाँ की कहले छलहुँ कि एकदम सादे सादी हमरा चलतै। ई तऽ नहि सादा कहलियै कि छियै। सब्जियो चाही आ सादा दालो छियै। चाही। सादा। यौ सरकार, सादा शादी के मतलब भेलै कि सादा भोजन चाही, ओहि पर दालियो चाही ने, तरकारियो चाही ने, खाली भात सही अहाँ बात दऽ तऽ देलियै। अहाँ ने कहलियै। आँय, बात है? तऽ भात सादे छियै आ दाल तऽ रंगीन हो जेतै। ई अहाँके माथा सठिया गेल। हँ, सादा के मतलब भात खाली दे देबै, चिबा जेतै। भात दाल सब्जी पापड़ तिलौरी। अहाँ नहि समझै छियै। है, डाल देतियै र। देखियौ। इएह दुआरे हम जजमान के पास में नहीं जइयो अबैत रहै छी का, आँय? ई तऽ भोजन न करै छी कही। यौ सुनू ने, नून कनि धऽ दियौ ओहिमे। अहाँ नहि मानबै तऽ सादा तनी हम नून रख सकै आ छी। नून धऽ दियौ, लाउ लाउ लाउ। आँय? हम नून भात खाने के लिए आए हैं, नून भात खाने के लिए आए अहाँ हैं। ना बोले थे सादा खाएंगे? अहाँ बोलिए कि नहीं हम सादा खेबै? तो सादा आब लगिए। शादी के मतलब होता है दाल भात तरकारी, ऊपर से तरुआ, जोड़ा पापड़ नहीं चाहिए, खाएगा, तिलौरी बात चाहिए, खोल के कहलियै, टमाटर हरिया के के। चटनी चाहिए। चटनी चाही। आँय, ओरिया कऽ कहलियै, आँय, आ तब कहै छी। केहन घन चक्कर आदमी छै तऽ, आँय? आइयो छुच्छे भात आनि के सुनू ने, भऽ ओहिमे जे दाल देबै तऽ पियर रंग के दाल भऽ जेतै आ सब्जी देबै तऽ लाल रंग के भऽ जेतै ने, तऽ सादे सब्जी तऽ दुनू देलियै प्राणी हन। ओहने। देखियौ। दुनू प्राणी ओहने। ई कहै जेहने आँय, सेहत अहाँ है ने बौआ। अहाँ कहियौ, अहाँ कहियौ। ओहे ने कहलियै कि सादे सब्जी चाही तऽ सादा भात देलियै, तऽ खाउ ना। वाह। दिन भर लगलै ओकरा सादा में, ओकरा नूनो तऽ सादा सुनू, नून दऽ दियौ, हम नून दऽ दियौ। अरे हम यहाँ सुनियौ, हम एकरा जे कहलहुँ कि बाबा जे छथिन ढोलबा बाबा, ओ कहलखिन सादे खाना। एक महीने से सोचैत सोचैत सादा खाना की बनैये, सादा खाना की बने, सोचैत सोचैत तब जाके सादा खाना ओरिया के बनेलकै। अहाँ कहै छी। विवाहो शादी में जे है मांग हाँ, करै छै हाँ, बराती हाँ, कहै जे छै। सादा खेबै कि माछ मछली खेबै? हाँ, कि पक्की खबै? आ कि पकिया खेबै? हाँ। तऽ पकिया के बात होइ है तऽ पूरी पूरी भेलै, कचौड़ी, कचौड़ी, रसगुल्ला, बुनिया, हाँ। ई सब होलै। दालि भात रहल, ताहि पर तरुआ बघरुआ रहल, देखियौ पापड़ बाबा। तिलौरी ओझाजी, रहल। अहाँ बात से मुकर रहल छी। हाँ। अहाँ कहलहुँ कि सादा, तऽ हमरा सादा एहे देखाई देलकै। हे भगवान, हे भगवान, कैसन बाबा से पाला पड़ घन गेल। चक्कर आदमी। हम नहीं चक्कर। खाएब, हम नहीं खाएब। खाइबै ने के? अहाँ के दुआर पर हम नहीं खाएब। बैठू बैठू बैठू। अहाँ नहि, अहाँ नहि मानबै तऽ आइ हम हमरा नून सादा बेसी कहै रखै छियै, छी। बेसी कहै छियै, आँय? हम काहे ला बेइज्जती करब? नून जेकरा भात इज्जत रहै छै ओकरे ने बेइज्जती होइ छै। अहाँ के इज्जत खेलौ, खेलौ, बेइज्जती होइ छै। ई घोर बेइज्जती करै छै, घोर बेइज्जती। खाली भात रख देलियै, पानी हो गेलै सादा। नून दियौ ने चटे। ए, यो पूरा बकरा गड़बड़ी बकरा आप में है, पूरा गड़बड़ी आप में ई है। हमरा नून, काज आ नून में लऽ। कहलन जे बाबा नून की खस्सी हम चलू सादे खाइ छी बाबा। क्लियर कहे ए, उसको बताए। हिनका समझ में आ गेलै, हिनका सादा में ए, क्लियर बात भात जब दाल नहि मानै पापड़ छी अहाँ तिलौरी। तऽ दारू या सादा। बुझिए, आँय? फ्यूज। भोग। आ ओहिमे बात कनि से पाइ धऽ दियौ, ए, पाइ धऽ आप तो दियौ, गछ लिए हैं, आपका मैं काम तो करना ही पड़ेगा। पाइ धऽ दियौ। अहाँ हमरा बुझाइया। हो गेल। हो हो। सादे। बुझिए, सादा सादी कोई सूखा सादा सादी सूखा दिया। आपको अच्छा सूखा लगेगा, इस पर दाल होता भात। मारू ना, मारू ना तो मारू, शिकायत मारू, अपने हाँ। है। आयो ओझा जी, सब्जी पे देबै तऽ नुनगर लगबे करतै, दाल देबै तऽ नुनगर लगबे करतै, ई तऽ नुनगर लगतै ने, नून देलियै हन। हाँ, अहाँ खाउ ना। कहने छलहुँ कि सादा, आ बात से मुकरियौ ने, खाउ। यौ, अखनो अहाँके दोकान में दही बिकाइ छै, ने ने आउ 1 किलो, जाउ। ना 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 ना, जरूरी नहीं है, खटा जात, खटा अहाँ जात। सादा कहलियै से खाउ। ओहे आब खाउ। के जेतै ओते दूर महमदीपुर एतने नहीं खाउ। मानबै अहाँ? हम केना मानियै? अहाँ नहीं मानबै? अहाँ नहीं मानबै? आइयो अहाँ नहि दही तऽ मानबै। कनि पियर लगै छै, दही के आइ दिन के बाद हम अहाँके दुआरि पर नहीं आयब। आइबे नहि बात करै छै। बात के मत करियौ। के ना लोग आतियो? केना नहीं दियो? कि नहीं, जबरदस्ती बात है, जबरदस्ती बात है। हाँ। ओ उन्हीं जाके बैठो बैठो। जबरदस्ती बात है। अब हमरा मजबूरी में यह खाना खा खा पड़ रहल है। बताउ तऽ ई रिकॉर्ड होती, इतिहास बनतै। आ खा के बताउ हम खाना ढीला केना खाना खाइ छी, सूखल भात हमरा सबके आँय। अब हमरा ढीला जे करू। पानी मिला के खाय पड़तै खाना। बाप रे बाप। आहा। No, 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 no. चाची, खाना के बनले हन? आए भिनसरे से एक हरिया भात बना के चुप देलियै। राहुल। ए, बनतै ने किए अहाँ जे बनेलियै। आर भात राखल छै, लाब। बीच में बाजू नहीं, भोजन भी खा रहल छी। भात दियौ, भात दियौ चाची के, भात दियौ। खा ले, खा ले, ओरिया के खा, ओरिया के। खाओ, खाओ, अरे अहाँ आराम से चलते खाओ, पूरा आराम से एक खाओ। हरिया देखै छी आ सादा पूरा बनेले छी। पहला आदमी छी कि अहाँ के घर पर सूखा भात खा रहली हन। देखियौ, बात से मुकर रहल छी अहाँ। नहीं कहले तऽ हम छलहुँ जे आइ दही चूड़ा बिना हम खेबे ने करै छी भोजन। ये बात है नेत हचियै हरिया पीछे गार करिया देखियौ। आ एहन बात किया बजै छियै? बाजम न, सादा के रिकॉर्ड बना उनको देलियै। दावा दै छियै तऽ दिल खोलि के खुअबियौ तब ने आशीर्वाद देब। हाँ। बताउ तऽ पानी धऽ कऽ बाबा हाँ। नीमक धऽ कऽ खुआ देलियै। की करबै मजबूरी में? 125 देवता उतारने रही देव। तब 125। कते दे हमरा कूदे पड़ल, अथी फाने पड़ल है देमे, अथी पड़तै कि नहि पड़तै? तनिक सानी रखू बाबा, तनिक सानी। हटा के राखू आब। तनिक हमरा सानी। आब नहि चाही हमरा। आइ अहाँके फरमाइश खाना आब बनाबै किया छी। रहियौ? आइ तनिक सानी, तनिक सानी लू, आइ तनिक तनिक सानी लियौ। नहीं नहीं। छोड़ दियौ, छोड़ दियौ। तनिक सानी। नहीं आब। हे आब फेर आज के हियाँ लोग अबैया। बाद में नहि कहबै। मनोज जी, ई अच्छा भेल जे अपना आर के नाम आब कहाँ ना। न फौज जैती रह। हो जेतै फतेहपुर की हम। जाके फतेहपुर ओतो कोकिया ग्वार करे के है। हाँ। हमरा तऽ फतेहपुर में भी। जानकारी रहे सादा खाना के। ओतऽ की कहलियै हन? सादे सादी इहे दे देतै, देखब जाके। ए उ गाँव से न है यहाँ के गाँव जगती जे भात दऽ देलकै करके सादा सादी हो गेल भोजन, दाल तरकारी भार में गेल। हो गेल। चल, हाँ, चलू चलू।